गौ बाबा या तऽ कोइ नहि आबै छै पेट केना चलतै गो एते एते आँय एते एते बाबाके रहैतमे तब टेंशन लै छ तब हेतै चल बाबा लग जाइ छी घर फेर खेले लगै छै खेलाइत मैया बैठ। पहिल मैया आबे झुमरी खेलाइत मैया भेलै? गहिल बाबा अहिना मैया सब ठीक ठाक करिके आबै देलही आ फेर खेले लगलै घरमे। फेरो चलि गेल छलै? फेरो चलि गेल छै। चढ़ौआ जे नहि देलियै ने ताहि दुआरे फेर चलि गेल हेतै बाबा के तऽ काल्हि खुना कहलियै ने देबो आइ तऽ शनि जे काल्हि रवि छियै ने देबो ने काका झूमर महागो मैया खेला छौड़ा विदेशसँ पैसा पठा दै छै ने, देबो। झाका कहाँ खेलै छै एखनी तक? महागो देखी ने गो बाबा घर जाइ छै एकदम खेले लगै छै कनिया आ एतऽ आबै छै तऽ डरेसँ भागि जाइ छै फेर किया ने गेलियै ए, छिनकि जाइ छै हूँ कोन गैया मैया लगा दै छै किया ने गेलियै चिकनी माटिया माइया चिकनी घाटिया गो माइया चिकनी माटिया गो माइया भगवती राज जायतै गो चिकनी माटिया माइया चिकनी घटिया गो माइया चिकनी घटिया गो माइया गो चिकनी माटिया राज मैया भगवती आयतै गो मैया गो राज मैया भगवती आयतै गो कौने रांगल डोलिया मैया के कौने रंग का हरिया गो मैया के कौने रंग का ए, एतऽ हरिया देखी एतऽ पूजा दिसन गो। ओने तक एतऽ तक मैया गो कौने रांगल पारा लैवहार राज मैया भगवती जायतै गो कौने रंगल डोलिया मैया के कौने रंग कहरिया गो मैया के कौने रंग कहरिया गो मैया गो कौने रंगल पारा गो कहा राज मैया या, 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 जल्दी भगवती केसी। आयतै गो फेरो कथी लए घुरि गेली हे लाले रंगल डोलिया मैया के लाले रंग का हरिया गो मैया के लाले रंग का हरिया गो मैया गो लाले रंग पारा हे ओहि दिन कहलियौ ने हमरा चरौआ बरुआ देब तब देबो राज मैया केना देली चरौआ बरुआ एगो ने हो। भगवती गो हे कनिया तऽ पैसा बाबा पठा देतौ तब ने देबो कर दो, कर दो, पाठी किनबै, पेड़ा किनबै। मैया के लाल के छलै एहन नहि छलै लगा देलकै मोटामे लैरामे लगा कऽ पठा कऽ ससुरामे मंगल पारा ले गवाहा राज मैया भगवती आयतै देखै छी कते हिम्मत हो गई बाबा नीक से देखल मंगल डोलिया मैया के लाल कोना देबै ने चरौआ के अपना पाठी देबै पेड़वा देबै मैया के लाल रंग करिया गो मैया गो लाल रंगल पारा ले गवाहा एकरा चढ़ौआ बढ़ौआ देबऽ तब ने हेतै भगवती गौ चरौआ तऽ कहलियै पैसा 10,000 टका पठा दै छै तऽ पाठी किनबै छागर अथी किनबै पेड़वा किनबै लड्डू मिठाइ किनबै फेर ने देबै आगो बाबा जंतर दै लए पड़तै कीन कऽ के दे दे कीन के हमही ने लेबै तऽ बाबा तू भरबह ने ओकरा चढ़ौआ नहि तऽ बढ़ौआ तोरे देबह छौ बाबा आप रूप जंतर आबै छ तू दए दह ने। ओकरा पहिले जे छै चढ़ौआ बढ़ौआ देबह तब ने जंतर देबै ओकरा। लेकिन तऽ छोरा रे फोन करलियै, कहलकै 10,000 टका पठा दै छियौ, तऽ केना करबै? काल्हि खुना हेतै तब ने जेबै पाँठी आनै लए राजगीर। की कहै छ सुन। आँय तब कहै छै तब ने ओते दिनासँ राखने रहै, इएह इएह कहि के राखने रहै कि जे अस्थिर पैसा से खेलाबू, अस्थिर से। आँय मने नहि दै छलै। अखनुका जमानामे नहि देखै छह जे लोकके पुतोहु पर मन नहि देने रहै छै बेसीके की? दै छियै लोकके पुतोहु पर कथी मन नहि देतै? जेना अपन बेटी तहिना तऽ सएह पुतोहु तऽ होइ छै। बेटा छोड़ि कऽ गेला तोहर पर ने। ठीक भए जाइ छै तऽ लोक जे छै से बेमानी करि लै छै। नहि नहि करबो बाबा बेमानी, कहू नहि करबो बाबा, कथी लए बेमानी करबो? हमर पुतोहु ठीक भए तऽ भए गेलै की? काल्हि जे छै से तोरा शनि छियै, परसू रवि छियै, परसू जे छै से चढ़ौआ बढ़ौआ सब दए दही, ओकरा जंतरो दए देबै परसू। गौ बाबा जेबे ने करबो। एहन तऽ पहिने कहि दै छी, ले हम दै छियौ तोरा, खरच बरच देबे ने करै छै पहिने, आब तेँ पहिने कहि दै की छी। करबह, गरीब आदमी सब छै, आब कतऽसँ आनतै? ओकरा विदेश बेटा पठेतै तऽ ने विदेशसँ टका देतै। कनिको मनिको राखने रहै छै घरमे गौ बाबा, घरके नहि छलै बाबा के दै कर्जा बर्जामे। लॉकडाउन 50 भए हजार गेलै, नहि 60 हजार देखलक टका कते दिनसँ पठा बंद देलियै, छलै कर्जामे नेपाल। दए देलियै। कतऽसँ देतै बेटाके गरीब आदमी कर्ज लए कऽ विदेश नहि पठेलियै। तऽ ले तू बाबा तऽ देतऽ तऽ करि दहक झट सिना। ले चल तू आइ चल, रवि दिना लए लिअ सब चढ़ौआ सब सिंगार तोर दए देतऽ। आ तोरा जे छै से नहीं जेबो हम अगर गाछ नहीं चोरबो, नहीं जेबो हम, नहीं जेबो। तब तऽ ता मरि जेतै, सब खून तू पी लेबह ओकर। ले जेबो मारि के, नहीं छोड़बो हम अगर नहीं छोड़बो। सुखला गाछी के तू ले ने हरियर तब करि देतऽ ने, सुखल गाछ के इएह हरियर करतै। इएह तऽ ताहिमे कहै छै सुखलका बाबा गाछीमे गो रहै छै। करिया ताहिमे पाँठी सुखलके नहि देबो गाछीमे बाबा। रहै ए छै। पुतोहु जे दिन से छै ने ताहि दिन से खेलते रहै छै बाबा गो, कखनो खेले लगै ई छै। टावर बान्हे पड़तै, घर दुआर बान्हे बान्हबै। पड़तै, जंतर दै लए पड़तै, नहि तऽ कनिया के जखनी खून चढ़तै देहमे तखनी एते पी लेतै। गो तऽ छै कुछो देहमे। घर बन्हाय कए टका लेबही गो बाबा? पहिले ओकरा ठीक करऽ ने तऽ घर बान्हबऽ। कथी कथी घरमे छै गो बाबा? पहिने ठीक पहिने करिते ने। घर बान्ह, अथी आदमी के इएह तऽ कहै जियेबे ने करबह, पहिने घरे बान्हि लेबह। घरो बान्हबै, आदमियो के जियेबै। आ पहिने आदमी के ठीक पुतोहु करह। मरै छै तकर कोनो अथी नहि कोनो छै। होश नहि तकर बाकी पहिले छै। बुढ़िया के पहिले चलती। आँय बड़ा चलती छै बुढ़िया की। ले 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 चल, रवि दिना सब चढ़ौआ बढ़ौआ दए देबो सब कुछ, चल। नहीं जेबो हम, नहीं जेबो। नहि नहि, ले चल, आइ तोरा अड़हुल के फूल में ले चल। गो बाबा नीकसँ देखी गो, ओतयसँ फोन करै छै भेलो कनिया ठीक? कहै छै नहि रे बौआ, कखनो ने कखनो खेलते रहै छै। ठीक नहि हेतै कनिया, तुरन्ते ठीक हेतै एके मिनट में। गो बाबा कोन कोन धामी लने गेलियै, एहिना लगेमे धामी छलै, नहि सुझै छलै बाबाके। कोइ कहलकै ने जे फन्ना धामी छै, ततहे चलि एलियै बाबा, तब हम गेलियै। ले चल, सब चढ़ौआ बढ़वा दै छियौ। नहीं जेबो हम, नहीं जेबो, नहीं जेबो। नहि नहि, जाय सब पड़तै। खून पी लेलकै बाबा गो, बना कऽ छोड़ा दही ने गो। अरे घुसका। आगा माथे घुस कऽ। रवि दिना सब चढ़ौआ बढ़ुआ तोरा मिल नहीं जेतौ। जेबो हम, नहीं जेबो, नहीं जेबो। एकदम करिया पाठी एक बरना आ एक जोड़ करिया पेड़वा, रवि दिना जे नहि लए के अयबह। रवि दिना देबै गो बाबा। बहुत से